नमस्कार दोस्त, अहाँ सबके स्वागत करै छी अहाँके अपन चैनल सक्सेस विथ केडी में। आजुक एहि वीडियो में हम अहाँ सबके पढ़बै वाला छी कक्षा 12वीं के मैथिली किताब। की पढ़बै वाला छी? कक्षा 12वीं के मैथिली किताब। देखियौ, कक्षा 12वीं के जे मैथिली किताब अछि तकर नाम अछि तिलकोर। की नाम अछि? तिलकोर। ठीक छै, भाग 2। बुझि गेलियै अहाँ सब? एहिमे अहाँके ई किताब जे छै दू खंड में बटल छै। कए गो खंड में? दू गो खंड में। एगो गद्य खंड आ दोसर के बात करबै तऽ पद खंड। दोसर कथी छै? पद खंड। बुझि गेलियै? गद्य खंड के अगर बात कयल जाय गद्य खंड के बारे में तऽ गद्य खंड में टोटल 15 गो चैप्टर छै। कएटा चैप्टर छै? 15 टा। अगर पद खंड के बात करबै तऽ पद खंड में सेहो 15 टा चैप्टर छै। बुझलियै? चलू हम सबसँ पहिले राइटर के बारे में पढ़बै, मतलब एकर जे लेखक छै गद्य खंड के और की की रचना करने छथि हुनका बारे में। ठीक, तकरा बाद हम पढ़बै पद खंड के बारे में। जे तऽ चलू वीडियो के स्टार्ट करै छी। विषय अनुक्रम की छै? विषय अनुक्रम। तऽ देखियौ, पहिला जे चैप्टर छै, पहिला चैप्टर गद्य खंड में, ई ककर हम बात बता रहल छी? गद्य खंड के। ककर बात बता रहल छी? गद्य खंड के। बुझि गेलियै? पहिला जे चैप्टर छै ओ छै ऋतुवर्णा। कोन चैप्टर छै? ऋतुवर्णा, जकर लेखक छथि ज्योतिश्वर। के लेखक छथि? ज्योतिश्वर। दोसर के अगर बात कयल जाय तऽ दोसर छै सीमांतिनी। दोसर कोन चैप्टर छै? सीमांतिनी, आ जिनकर लेखक छथि मम परमेश्वर झा। के लेखक छथि? मम परमेश्वर झा। तेसर के अगर बात कयल जाय तऽ तेसर छै अधोगति। तेसर कथी छै यौ? अधोगति, जिनकर रचनाकार छथि मम डॉक्टर सर गंगानाथ झा। के छथि? मम डॉक्टर गंगानाथ झा। ठीक छै, सर गंगानाथ झा। अगर चारिम के बात कयल जाय तऽ चारिम जे चैप्टर छनि ओ राष्ट्रीय एकताक महत्व। कोन चैप्टर छै यौ? राष्ट्रीय एकताक महत्व। ठीक छै, जिनकर राइटर छथि कुमार गंगानंद सिंह। के छथि यौ? कुमार गंगानंद सिंह। अगला जे चैप्टर छै जकर नाम छै रूना। की नाम छै? रूना, जिनकर रचनाकार छथि मनमोहन झा। के छथि यौ? मनमोहन झा। अगला अगर बात कयल जाय छठा चैप्टर के तऽ छठा चैप्टर छै हाथीक दाँत। कथी छै? हाथीक दाँत, जिनकर रचनाकार छथि प्रोफेसर प्रमोद नारायण सिंह। के छथि? प्रोफेसर प्रमोद नारायण सिंह। चलू आगू देख लै छियै। अगला जे चैप्टर छनि 7वां नंबर, ओ छै मैथिली साहित्य में नचारी। ठीक छै, जिनकर रचनाकार छथि डॉक्टर दुर्गानाथ झा, जकरा श्री से सेहो कहल जाइ छै। अगला जे चैप्टर छनि ओ छनि ललका पाग। अगला चैप्टर कोन छै यौ? ललका पाग, जकर रचनाकार छथि राजकमल चौधरी। के छथि? राजकमल चौधरी। अगला जे चैप्टर छै 9 नंबर चैप्टर, जकर नाम छै बड़ा दिनक धूमधाम। की नाम छै? बड़ा दिनक धूमधाम। हिनकर रचनाकार छथि डॉक्टर जगदीश चंद्र झा। आगा देखबै 10वां नंबर चैप्टर, तऽ 10वां नंबर चैप्टर छै ओवरलोड, जिनकर रचनाकार छथि ललित। के छथि? ललित। अगला जे 11 नंबर चैप्टर छनि ओ छै टूटैत कीलक जाँत। की छै यौ? टूटैत कीलक जाँत, जिनकर रचनाकार छथि प्रोफेसर मायानंद मिश्र। के छथि? प्रोफेसर मायानंद मिश्र। 12 नंबर चैप्टर के अगर बात कयल जाय तऽ 12 नंबर चैप्टर छै बाबी। कथी छै यौ? बाबी, जिनकर रचनाकार छथि प्रभास कुमार चौधरी। जिनकर रचनाकार के छथि? प्रभास कुमार चौधरी। 13 नंबर चैप्टर के बात कयल जाय तऽ 13 नंबर चैप्टर छै doctor sir C V Raman. कथी छै? Doctor sir C V Raman. हिनकर रचनाकार छथि भाग्य नारायण झा। के छथि? भाग्य नारायण झा। ठीक छै, चलू अगला जे चैप्टर के बारे में बात करबै। अगला जे अहाँके चैप्टर अछि 14 नंबर चैप्टर। कोन चैप्टर छै यौ? मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा। कोन चैप्टर छै? मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा, जिनकर रचनाकार छथि भीमनाथ झा। जिनकर रचनाकार के छथि? भीमनाथ झा। अगला 15वां नंबर चैप्टर के अगर बात करबै तऽ सीमक लत्ती। कथी छै? सीमक लत्ती। हिनकर रचनाकार छथि डॉक्टर उषा किरण खान। के छथि यौ? डॉक्टर उषा किरण खान। तऽ ई तऽ अहाँके भऽ गेल गद्य खंड के। गद्य खंड के जते पाठ छलैया, पाठ और लेखक। बुझि गेलियै? आब हम जे छै चर्चा करब पद खंड के बारे में। ककरा बारे में? पद खंड के बारे में। तऽ पद खंड कएटा छै चैप्टर? तऽ टोटल पद खंड चैप्टर जे छै 15 टा छै। कएटा छै? 15 टा छै। पहिला जे चैप्टर छै देखबै विद्यापति वंदना और कुसुम वंदना। पहिला चैप्टर में गोविन्द दास के दूटा पढ़ऽ पड़त, एकटा विद्यापति वंदना और एकटा की पढ़ऽ पड़त? कुसुम वंदना। ई किनकर रचना छनि? तऽ गोविन्द दास के। ठीक छै, अगर दोसर के हम बात करी, दोसर चैप्टर के, तऽ दोसर चैप्टर छै बाललीला। कथी छै? बाललीला, जिनकर रचनाकार छथि मनबोध। के छथि? मनबोध। ठीक, अगर तेसर चैप्टर के बात कयल जाय तऽ तेसर चैप्टर छै सोहर। कथी छै? सोहर, और हिनकर रचनाकार छथि हर्षनाथ झा। के छथि? हर्षनाथ झा। ठीक छै, आगा चैप्टर के हम बात करबै अगला जे चैप्टर छै ओ छै जानकी, जानकी परिणय। कथी छै यौ? जानकी परिणय। चौथा जे चैप्टर छै हुनकर नाम छै जानकी परिणय आओर हिनकर रचनाकार छथि लालदास। पाँचमाके बात करब तऽ पाँचमा छै छुतहर। पाँचमा की छै? छुतहर, आओर हिनकर रचनाकार छथि काशीकांत मिश्र मधु। ठीक, छठा नंबर चैप्टरके अगर बात कयल जाय तऽ छठा नंबर चैप्टर छै चिन्नगी। छठा नंबर चैप्टर की छै? चिन्नगी, आओर हिनकर रचनाकार छथि काजवीनाथ झा किरण। की छथि? काजवीनाथ झा किरण। सातमा नंबर चैप्टर छै आवाहन। सातमा नंबर चैप्टर की छै? आवाहन, आओर हिनकर रचनाकार छथि भुवनेश्वर सिंह भुवन। के छथि? भुवनेश्वर सिंह भुवन। आठमा नंबर चैप्टरके बात कयल जाय तऽ आठमा नंबर चैप्टर छै बाढ़िक हकरोस। के छथि? बाढ़िक हाक्रोश, आओर हिनकर रचनाकार छथि आर सी प्रसाद सिंह। के छथि यौ? आर सी प्रसाद सिंह। अगला नौमा नंबर चैप्टरके बात कयल जाय तऽ नौमा नंबर चैप्टर छै गोबर थिकहु हम। कथी छै? गोबर थिकहु हम, आओर हिनकर रचनाकार छथि बैद्यनाथ मल्लिक विधु। की छथि यौ? बैद्यनाथ मल्लिक विधु। ठीक छै। दसम नंबरके अगर बात कयल जाय तऽ दसम नंबर चैप्टर छै कथी? तऽ हम संस्कृति भारतवर्षक। कथी छै? हम संस्कृति भारतवर्षक, आओर हिनकर रचनाकार छथि उपेंद्र ठाकुर मोहन। के छथि? उपेंद्र ठाकुर मोहन। 11 नंबरके बात करबै तऽ नूतन स्वर, आओर हिनकर रचनाकार छथि पंडित गोविंद झा। 12 नंबरके अगर बात कयल जाय तऽ 12 नंबर छै उठह कृषक, आओर हिनकर रचनाकार छथि सोमदेव। के छथि? सोमदेव। अगर 13 नंबर चैप्टरके बात कयल जाय तऽ 13 नंबर चैप्टर छै शरद गीत। कथी छै यौ? शरद गीत, आओर हिनकर रचनाकार छथि गौरीकांत चौधरी, जकरा कांत सेहो कहल जाइ छै। बुझि गेलियै? 14 नंबर चैप्टरके बारेमे देखबै तऽ 14 नंबर चैप्टर छै समर्गतः शकलम शास्त्रम पृष्ठतः सस्रम धनु। हिनकर रचनाकार छथि मार्कंडेय प्रवासी। मार्कंडेय प्रवासी। ठीक छै। 15 नंबर चैप्टरके बात कयल जाय तऽ 15 नंबर चैप्टर छै मनुखक जीवन। की छै यौ? मनुखक जीवन, आओर हिनकर रचनाकार छथि मंत्रेश्वर झा। के छथि? मंत्रेश्वर झा। तऽ एहि चैनल पर अगर पहिल बेर आयल छी तऽ एकरा जरूर सब्सक्राइब कऽ लेब। ठीक छै, ताकि जे छै अहाँके कोनो प्रकारके दिक्कत नहि होत, आओर चैप्टर बाय चैप्टर आइसँ प्रत्येक दिन अहाँके वीडियो देखैके मिलत। ठीक छै।